मिथिला जय मैथिली सब गोटाके प्रणाम करै छी। चलू आइ खिचड़ी बनबै छी। राहरि दालि आओर अरबा चाउर लऽ लेलहुँ हँ, ओकरा मिक्स कऽ कऽ धो लेलहुँ हँ आओर सब्जी सब काटि कऽ लऽ लेलहुँ हँ, बीन्स, गाजर, सीम, बैगन, छोटका आलूके काटि कऽ छिलका लागल सबटा काटि कऽ फोरन तेल लोहिया बैसा कऽ तेलमे जीर हीङ्गके फोरन दऽ कऽ आ कोबी भूजि लेलहुँ हँ, सीम बीन्स एक साथमे भूजि लेलहुँ हँ आओर सबटा सब्जी एक बारमे खसा कऽ आओर ओ दालि चावल भूजि लेलहुँ हँ। तहन फेर दालि चावल जे धो कऽ रखने छलहुँ हँ, सेहो खसा कऽ भूजि लेलहुँ हँ। ओहिमे धनिया पाउडर, हल्दी पाउडर आ मिर्ची पाउडर, जीरा पाउडर हम नहि देलियै आ कनि घी दऽ कऽ आ स्वादके अनुसार नमक डालि कऽ सब मिला कऽ आ गरम पानि पहिनेसँ हम बैसा देने छलहुँ हँ, तऽ एकरा मिक्स कऽ कऽ सभटा कनि काल रान्हि लेलहुँ हँ। बढ़िआँसँ रन्हा गेल खिचड़ी। आब ओहिमे कनि गरम मसाला दऽ देलहुँ हँ लास्टमे, उतारैके टाइममे धनिया पत्ता दऽ कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ लेलहुँ हँ आ खिचड़ी बनि कऽ तैयार अछि। अहूँसभ एहि तरीकासँ खिचड़ी जरूरसँ बनायब, बहुत स्वादिष्ट खिचड़ी हैत। आब देखियौ, आलूदम, निरामिष आलूदमके साथमे परोसि लेलहुँ हँ। बहुत बढ़िआँ खिचड़ी बनि कऽ तैयार हैत, तऽ अहूँसभ जरूर बनायब। वीडियो नीक लागय तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank.